जितियामे जे कहै छै जे तोहर महतारी खरजितिया केने छौ तऽ तो बाँचि गेलै, एकर एकरा विषयमे अपनेके कोनो जानकारी तऽ कहियौ। तऽ एहिके विषयमे छै जकर साउस जिन्दा छै ने, जी, साउस जिन्दा छै आओर नैहरमे माय जिन्दा छै, माँ, जी। आ ओ खाली जीत जितमाहनके चढ़ाबै छथिन, जी, तिनका ने खरजितिया व्रत कयल जाइ छै। तऽ भगवान एलखिन हुनका आङ्गनमे ब्राह्मणीके खोजऽके लागी, तऽ ब्राह्मणी तऽ रहए नुका गेल, ब्राह्मणी धर्मात्मी रहए, बुझै सब बात। चाहे भगवान आ जेथिन से हम की करब, हमरा तऽ केओ नहि छै। 12 से 1 बजे रातिमे रथ जाय, अगिलका रथके छोड़ि देलक बच्चा, पाछा रथके छोड़ि देलक बच्चा, बिछला बिछला रथके से देलक धागासँ बान्हिकऽ बच्चा तऽ तेज रहए, बच्चा भगवानके देल तऽ ओ बालकेके खियाबऽ पड़ै छै। अगर अपना बेटा नहि छै तऽ पतियोके देलक आ दोसरो बेटाके बेटा मानिकऽ खियाबऽ पड़ै छै महिलाके। दर्शकगण प्रणाम। आइ हमसब मिथिला और मैथिली के संस्कृति, संस्कार और अपना सबके बीचके जे परम्परा छै जितिया पाबनि, ताहि सब विषयमे एकटा मिथिलानी महिला आ खास कऽ कऽ ओ ब्राह्मण सेहो छथिन, बहुत खास कऽ कऽ एकटा समाजमे बहुत सुन्दर हुनकर परिचय छनि। सबसँ पहिने हुनकर नाम छै ललिता झा जी। हुनका सबसँ पहिने स्वागत करऽ चाहब आ खास कऽ कऽ हुनकासँ जानऽ चाहब वास्तवमे जे जितिया की चीज होइ छै, जितिया कोना कयल जाइ छै। ललिता जी, स्वागत अछि। जितिया व्रत छै। जते महिला सब छै ने, तकरा सबके लेल बहुत नीक व्रत कयल जाइ छै। अपना पुत्रके, पतिके लेल, पहिले पुत्रके लेल, तकरा बाद अपना पतियोके ठीक होइ छै नीक। आ जितिया व्रत कयलासँ बहुत नीक बात छै। तकरा बाद अथी कथी कहै छै, ओकरा नहा कऽ खाय पड़ै छै, तेल खरी चढ़ाबऽ पड़ै छै। तकरा बाद तेल खरी चढ़ेलाके बादमे स्नान कऽ कऽ से अथी एमकी साल छै से अथी औंठन भोरमे खायके लेल। तकरा बाद खाना खा खयलाके बादमे भरि दिन निराहार। औंठन केकरा कहल जाइ छै? औंठन ओहीके कहल जाइ छै जे सुबहमे 3 बजे, 2:30 बजे, 2 बजे चढ़ाके भोजन करै छै ने, पानि पियै छै, ओहीके कहल जाइ छै औंठन। औंठन। हँ, तऽ सेहो छै एहिबेर। एहिबेर छै। तकरा बाद कहियो काल ओहो नहि रहै छै? हँ, कहियो नहि रहै छै, एहिबेर छै ओहो। तऽ अथी भरि दिन भरि राति से सहऽके छै उपास। 2:30 2 बजेके बाद औंठनके बाद उपास करऽ पड़तै। अपने तेल खरी के बात के लिए, तेल खरी कतऽ चढ़ायल जाइ? पोखरिमे, नदीमे चढ़ा कऽ आ ओहि नदीमे नहायल जाइ छै। ई नहाय खाय दिन नदिये धारमे, अगर पोखरि धार जे भेटय ताहिमे नहा अथी नहा कऽ से खायल जाइ छै पोखरिमे ई। आ जकरा नहि आवश्यकता होइ तऽ ओ कलो पर कऽ सकै छथिन। आ बेसी कऽ कऽ महिलासभ पोखरिमे जा कऽ से स्नान कऽ कऽ चढ़ा कऽ आ पूजा पाठ कऽ कऽ अबै छै। आ नहि तऽ नहि होइ तऽ घरोमे कऽ सकै छथिन, कलो पर कऽ सकै छथिन। आ ओ व्रत कयलासँ बहुत नीक होइ छै, पुत्रके कहीं किछु नहि हो सकै छै, बहुत नीक उजाला होइ छै। ई व्रत सालमे एक बार होइ छै। जीत आओर जितवाहनके व्रत छै दुनू। आ ओ व्रत कयलासँ बहुत नीक होइ छै, माने सुख शान्ति होइ छै। पुत्रके कोइ नहि आवागमन हो सकै छै। पति आओर पुत्रके महिलाके बहुत नीक चीज छै। आ खास कऽ कऽ जितियामे जे कहै छै जे तोहर महतारी खरजितिया केने छौ तऽ तो बाँचि गेलै, एकर एकरा विषयमे अपनेके कोनो जानकारी तऽ कहियौ। तऽ एहिके विषयमे छै जकर साउस जिन्दा छै ने, साउस जिन्दा छै आओर नैहरमे माय जिन्दा छै, माँ, तकर माँ जिन्दा छै आ सासुरमे साउस जिन्दा छै, आ ओ खाली जीत जितवाहनके चढ़ाबै छथिन, तिनका ने खरजितिया व्रत कयल जाइ छै। अगर साउस मरि गेलखिन तऽ एकरा आ साउस मरि गेलखिन तऽ जितिया भऽ गेलै। आ माय मरि गेलखिन आ साउस जिते छथिन तैयो खरजितिये होइ छै, मायके नहि होइ छै। साउस दिसनके महिलाके बहुत माने अथी होइ छै, अधिकार होइ छै। सासू माँके ज्यादा अधिकार मानल गेल छै महिला सबके लेल। आ नैहरके तब उएह व्रत भेलै। अगर साउस आ माय मरि गेलै तऽ जितिया व्रत भेलै। खास कऽ कऽ एकटा चीज आरो कहऽ चाहब जे जितिया पर कोनो कहानी अथवा कथा अपने दू लाइन एक लाइन जे जनैत हेबै से कनि कहि दैतियै तऽ बहुत नीक रहितै। चौड़चन पाबनि रहै तऽ चौड़चन पाबनि रहै ने तऽ सबके पूरे गाँवमे से पानि पड़ि रहै पूरे गाँवमे, पूरे गाँवमे पानि पड़ै। आ ओहि एकटा ब्राह्मणी बहुत धर्मात्मी रहै, ओकरा पति मरि गेल रहै, बाल बच्चा नहि रहै। तऽ ओ की कहै छै, हे भगवान, पूरे गाँव जे अथी पानि पड़ै छै, हमरा आङ्गनमे से रौद उगा देथिन तऽ भगवानसँ हम बियाह कऽ लेब। ओ महिला अपन बजलखिन। ताहि जमानामे सतबाज रहै, सतयुग रहै, भगवान आसन लगा लेलक, ओहि महिलापर आशिक भऽ गेल। तऽ ओहि ब्राह्मणीके आङ्गनमे पूरा रौद उगि गेल। जतेक गाँव भरिके लोक रहै सब ओहि आङ्गनमे गहूँम आओर धान सुखाबऽ लगलखिन। तब कहलकै, तऽ भगवान इन्तजार केलखिन, सब आदमी चौड़चन पाबनि केलक। तकरा बाद जितिया व्रतके टाइम आ गेल। 20 दिनके बाद चौड़चने 20 जितिया होइ छै। तब जितिया व्रतके समय आ गेल। भगवान इन्तजार केलखिन कि जाँचऽके लेल ब्राह्मणीके केहन धर्म छै। ब्राह्मणी की केलखिन से आइ तऽ नहा खाके छै, से आइ हम तेल खरी सब चढ़ा लेलखिन। ब्राह्मणीके केओ नहि रहै, अकेले रहै, बाल बच्चा नहि रहै, पति नहि रहै। तऽ ब्राह्मणी से घरमे की केलखिन तऽ घर रहै फाटकके केबाड़ी रहै, तऽ केबाड़ीके बन्द कऽ देलखिन ब्राह्मणी। आ ब्राह्मणी चलि गेलखिन से दोसर बहिन केओ लगतै टोल बोलके, तऽ तिनका आङ्गनमे सुति रहलखिन कि आइ कहीँ भगवान आ जयथिन नहा खाए दिन। भगवान इन्तजार करै। तऽ भगवान एलखिन हुनका आङ्गनमे ब्राह्मणीके खोजऽके लागी। तऽ ब्राह्मणी तऽ रहए नुका गेल। ब्राह्मणी धर्मात्मी रहए, बुझै सब बात। से आइ भगवान आ जयथिन से हम की करब, हमरा तऽ केओ नहि छै। डरसँ ब्राह्मणी चलि गेलखिन दोसरके टोल बोल बहिनके आङ्गनमे सुति रहलखिन। भगवान पैरा तकैत तकैत भोरमे भगवान 3 बजे भोरमे उठि कऽ चलि गेलखिन। फेर ब्राह्मणी एलखिन, ओहि दिन उपास रहै नहा दिन, तऽ ओ अपन चलि गेलखिन चढ़ा कऽ। उपासके दिन से उपासके दिन ब्राह्मणी सहल रहै, सहल रहै, जितिया व्रत सहल रहै, निराहार, नहि पानि पियऽके, नहि खर खोँटऽके, नहि झूठ साँच बाजऽके, नहि ककरो शिकायत करैके। बहुत धर्मात्मी, एकदम बढ़िआँसँ करऽ पड़ै छै व्रत। ई व्रत कयने रहै ब्राह्मणी। ब्राह्मणी कऽ कऽ से चलि गेलखिन। फेर टोला पड़ोसासँ बतिया एन्ने ओन्ने घूमन स्नान करऽ। फेर व्रत कऽ कयलाके बाद भगवान आबिकऽ आ ओहि ब्राह्मणीके आङ्गनमे, ब्राह्मणीके आङ्गनमे से फेर अथी भगवान सुति रहलखिन फटक खोलि कऽ, से आइ ब्राह्मणी अयथिन, हुनकासँ बात करबै। तऽ ब्राह्मणीके डर भऽ गेल कि आइ भगवान सहल छी, आइ तऽ अयबे करथिन, से आइ हम से नहि हम रहबै एहि घरमे। तब ई जाकऽ ब्राह्मणी फेर चलि गेल ओही टोल बोल बहिनके आङ्गनमे जाकऽ सुति रहलखिन। फेर 4 बजे भोरमे भगवान 3 बजेमे छटपटाके जाकऽ हुनका आङ्गनमे पेशाब कऽ देलखिन। भगवान पेशाब कऽ देलखिन, हरियर कंचन खूब नीक गेन्हरीके साग बनि गेल। ब्राह्मणी एलखिन 4 बजे, 4 बजे एलखिन तऽ स्नान कऽ कऽ सागके बिन धोले ब्राह्मणी काटि कऽ बना लेलखिन। ओहिमे केराउ धऽ कऽ खाके रहै छै कारण सब महिलाके लेल, ओहि दुआरे तऽ ओही साग बना लेलखिन। ओहे साग बना कऽ केराउके फुला कऽ चढ़ेने रहै से फेर प्रातमे चढ़ाव पड़ै छै। चूड़ा खीरा, किनको चाउर चढ़ै छै, किनको जकरा जे चढ़ै चढ़ै छै। तकरा बाद केराके पातपर सेहो चढ़ै छै, ककरो झिङ्गुनीके पातपर, ककरो घेराके पातपर, बेसी घेरेके पातपर चढ़ै छै, नियमसँ छै प्रातमे। तऽ ओही गेन्हरीके साग भगवान जे रहथिन पेशाब कयने, तऽ ओही गेन्हरीके सागके काटि कऽ आ खूब नीकसँ केराउ धऽ कऽ खा लेलखिन। हुनका गर्भ रहि गेल, ब्राह्मणीके पेटमे बच्चा भऽ गेल। तब गाँव समाजमे लोक की कहै छै, एकरा तऽ केओ नहि छै, एकरा पेटमे भेलै की, एकरा कारण छै। एहि कारणके लेल पूरा गाँवके लोक पहिले डिगडिगिया होइ छलैए। डिगडिगिया, जी। हँ, डिगडिगिया पिटा कऽ आ पूरा गाँवके लोक से की केलखिन तऽ खूब बढ़िआँसँ से हुनका अथी कऽ देलखिन कि फैसला कि कथी अहाँके पेट कहना भेल। तऽ कहलकै हम गलत नहि छी, हम इंसान छी, हम आदमी छी, हम एना एना चौरचन पाबनिके हमरे ही सकार लेने पानि पड़ै तऽ सब आदमी हमरे आङनमे से अथी केलखिन, गहूँम धान सुखेलखिन, ताहि दुआरे से हम से जितिया व्रतके दिन भगवान इन्तजार केलखिन कि हम से बात करबै। हम डरसँ हम टोल बोल बहिनके घरमे जाकऽ सुति रहलहुँ आ हम घरमे नहि आबऽ सकली, ताहि दुआरे से भगवान पेशाब कऽ देलखिन व्रतके राति भोरमे, तऽ उहे साग हम खा लेलहुँ, उहे गर्भ हमरा पेटमे बच्चा भऽ गेल है। तऽ कहलकै अच्छा। एकरा कोन कथा कहै छै? ई जितिया व्रतके कथा छै। जितिया व्रत के व्रतके कथा छै। ई कथा समाप्त भऽ गेल कि आरो एहिमे किछु एहिमे बात छै बाँकी। कहियौ। हँ, तब ई आओर छै। तब ओहि बौआ भऽ गेल, बच्चा भेलाके बादमे लड़का जन्म लेलक। लड़का जन्म लेलक तऽ नहि लड़काके पप्पा रहए, मम्मी रहए। लड़का जब भगवानके देल बच्चा रहै तऽ आइ एहन, काल्हि एहन, परसू एहन बच्चा खूब तेज, एकदम दिमागी, एकदम नीक बच्चा। बच्चा इसकुलमे जाइ तऽ कहै तोहर पप्पा कहाँ छौ? तऽ पप्पाके नामे नहि जानै, मम्मीके पूछै बच्चा, मम्मी मम्मी हमरा पप्पाके कथी नाम छै? तऽ मम्मी कहलक बौआ रे, हम बता देबौ समय पड़तै तऽ तोहर पप्पा। मास्टर सब कहै तोहर अनेराके बेटा छै। साथी सब खेलऽ जाइ, बच्चा ज्ञानी जब भेल तऽ कहै तोहर अनेराके लेकिन बच्चा ओ छै। तऽ भगवानके देन रहै। ओ भेल बादमे, ओहोके कहानी छै। तब कहै छै से तोहर पापा कहाँ छौ? तऽ जी से हमरा पापा नहि छै, से हमरा नहि मालूम है, मम्मीसँ पुछबै। तऽ सब धियापुता ओकरा अथी कऽ कुचेष्टा करऽ लागल। तऽ जाकऽ आ कहै छै से कानऽ लागल आ रुसि रहल। तऽ कहै छै माय, बौआ अहाँ कथी लए रुसि रहलियै? तऽ कहै छै कि से हमरा पापाके की नाम छै से अहाँ कहू तऽ हम खाना खायब, नहि तऽ हम खाना नहि खायब मम्मी। तऽ माँ कहै छै हुनकर से बौआ, अहाँके पापा सन तऽ दुनिआँमे ककरो पापा नहि छै, ओहि लए अहाँ रुसै छियै? बेटा, अहाँ ओहि लए नहि रुसू। तऽ कहलखिन से की नाम छै? तऽ देखू, आइ जितिया व्रत जतेक महिला छै पूरा संसारमे, पूरा संसारमे महिला व्रत कयने छै जितिया नेम पूर्वकके साथ, तऽ ओ महिला सब जतेक जे कयने छै ने, तऽ ओ भगवानके रथ आइके राति जेतै। जाहि दिन व्रत छै तऽ 3 टा रथ जेतै। तऽ ई धागा अहाँ रखब, ओकर मम्मी कहलक, बौआके मम्मी कहलक से ई धागा रखबै तऽ अगिलका रथ जे जेतै तऽ अगिलका रथके छोड़ि देबै आ पाछो रथके छोड़ि देबै आ बीचके रथ जे रहथिन तिनका एहि धागासँ बान्हब। कहत छोड़ छोड़ छोड़, तैयो नहि छोड़ब। कहब हमर पापाके नाम की छै से अहाँ बताउ, तखने अहाँ छोड़ब। तऽ कहलकै ठीक छै। तब से लऽ लेलक। बच्चाके तऽ नीन्द नहि होइ कि पापाके नाम हमर मम्मी बतेलखिन हँ तऽ हम बुझबै। तऽ इएह भगवानके रथ रथ जाइ छै जाहि दिन जतेक महिला छै पूरा दुनिआँमे, सब व्रत जे महिला जितिया करै छै तऽ भगवानके रथ जाइ छै ओहि रातिमे 12 से 1 बजे रातिमे रथ जाइ। अगिलका रथके छोड़ि देलक बच्चा, पाछा रथके छोड़ि देलक बच्चा, बिचला बिचला रथके से देलक धागासँ बान्हिकऽ। बच्चा तऽ तेज रहए, बच्चा भगवानके देल। तऽ कहै छथिन से हमरा कैला बान्हले हँ तू? नहि बान्ह। तऽ कहलकै जी हमरा बान्हऽके हमर माँ कहलखिन, एना एना हमर जन्म भेल हँ। तऽ आ हमरा पप्पाके की नाम छै से कहू। तऽ कहलक से दे आ की हम करबै? तऽ हमर नाम धरू अहाँ। तऽ आइसँ तोहर नाम पड़ि गेलौ जीत आओर जितमाहन। ओहि बच्चा के नाम बच्चा ओहे देलखिन। उहे नाम भगवान देलखिन। जी, भगवान देलखिन जे भगवान के रथ पकड़लखिन। हँ, रथ पकड़लखिन। तऽ कहलखिन तोहर नाम छौ जीत आओर जितमाहन। पूरा संसारमे जतेक महिला छै सब व्रत करतै जीत आओर जितमाहनके व्रत, आ तोहर नाम छौ जीत जितमाहन, आ सब महिला व्रत करतै तऽ 12 से 1 तो बजे राति। बच्चा एकटा रहे कि दूटा रहे? एकेटा बच्चा रहै, ओकर नाम दूटा छै पड़ल, नवेद दूटा धराइ छै। जीत और जीत जीत माहन दूटा डबल कऽ देलखिन। एकटा माँके पुत्र, एगो पापा भगवान भेलखिन। तऽ ओकरा डबल कऽ नहि रोल दऽ दै छै केकरो डिग्री। तऽ कहलखिन, तकरा बादमे बच्चाके जीत आओर जीत माहनके चढ़ै छै दू जगह, जीतोके जितमानोके। तऽ ओ बालकेके खियाबऽ पड़ै छै। अगर अपना बेटा नहि छै तऽ पतियोके देलक आ दोसरो बेटाके बेटा मानिके खियाबऽ पड़ै छै महिलाके। तहीमे धर्म छै। आ तब से कहलखिन से आ तो जतेक महिला छौ तकरा सब महिलाके 12 से 1 बजे रातिमे सात घोंट कऽ तू से खून पीहे आ वही पी कऽ साल भरि तू बम बम करिहे आ सबके सुरक्षा करिहे आ सब महिला। महिला जते व्रत करतै ओकरा पतिके आओर पुत्रके घर परिवारमे सुख शान्ति दिए। आदरणीय दर्शकवृंद, बहुत सुन्दर बात कहलखिन हँ ललिता झा जी। ललिता जी, ई जितिया पर्वके विषयमे जे अपने समय देलियै ताहिके लेल अपनेके बहुत बहुत धन्यवाद। हम प्रणाम करै छी। दर्शकवृंद, बहुत सुन्दर विषय रहलियै। ई एकटा मिथिलानी महिला छथि ललिता झा जी। जितियाके विषयमे इनकासँ बहुत रास हमसब बातचीत केलहुँ हँ। अपने सब मिथिला जागरण ऑनलाइन टीवी देखैत रहब। आइके लेल एतबे। भाई सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल सेहो विदा लै छी। प्रणाम।